मैगी। हाँ। अगे कनी गोरहनी नहीं याद के खाना स्वादिष्ट नहीं बनले। गोरहनी वही ने तो धै देन भए जरना तरना भए जेतौ। अगे लका हेते क्या टेरता टेरते को बेर ना खद कले या। गोरहनी में बैठ रहल छी दही ने। ए साँचे देखी दे। तो एक बेर मैगी। हाँ। हरवा जे छै हरवा ई पेन बिसरि गेल रहे सोचे बात तक ना पूरे। तो सेवा परि गेल अपना नंग में। हाँ। मैगी। की देखी त भेले गया। कथी रे बा ई छै सुपर टॉप खिचड़ी। कथी छै? खिचड़ी छै गाय माल के खाय वाला सामान छै। ए बैठ। सुपर टॉप खिचड़ी मैगी। हाँ। कनी लई दे प्लेट में का। हम नहीं खाऊ गाय माल खाय वाला हमरा केना खियाबी बरे तू अपना कनिया के खियाबिय। कनिया का? हाँ। कनिया के नामो नहीं लेके। त अब मैं के ओए खियेबी। ठीक सा तोरा 7टा शहर शहर बुझै छी? नहीं बुझै छी। बाजार बाजार। हाँ। 7टा बड़का बड़का बाजार में जते लोग छो, हाँ। तैसा सुपर स्टैंडर्ड हमर कनिया छै। तोहर कनिया नहीं खेतौ आ हम केना खेबै माल जाल के खाय वाला खोलो खिचड़ी। ए माल जाल माल जाल नहीं करी ना एते ओ बुझ जेतै त बेकार में ई सब नहीं बुझै छै उ ओकरा। हाँ। अच्छा अथी करबै मैगी। ओकरे खियाबे एक प्लेट। आ सुन न। कही न। जो भैंस के एकरे दिया पानि पिया दिया अब आबि एतै त देबै ओकरा। हम चल जेबौ। तो हम भैंस के दूध पिया ना अथी पानि पिया ना। ले त हम जाइ छियौ। जो। पानि पियाबै ल भैंस के। आ जल्दी लए के आबिहे, भए गेल छै ओकर खाना। अच्छा हेतै। हट तेरी। ई कथी छियै? ओहो। हे राम कते गंध करे छै। की गंध? छियै यौ? डार्लिंग एकर सेंट जे छै ना ई जे बनै छै 10 अंगना में सेंट जाइ छै एकर। एकरा कहै छै सुपर टॉप खिचड़ी। खिचड़ी? जी। ई खिचड़ी एहने होइ छै यौ? ई खिचड़ी खेला से की छै से बुझ नै छै? की होइ छै? गाल के ग्लीजिंग। वाह, और? होंठ के लाली। और? आँख के चमचमाती रोशनी होते यौ। वाह, हमरा ई पहिले खिचड़ी किया नै देलियै? अरे सुनो मेरे यार, अहाँ का दांत के जे छै ना चमचमाहट और शरीर में जहाँ सूरज के किरण पड़त चम चम करैत रहै छै। वाह, ये तते केहन प्रभाव छै, खिचड़ी देखियौ ना। छै यौ। एकर जे छै ना सबसे एकर खासियत ई की छै? की? खरे गेली कोनो ना। गंध करैया किया? अरे गंध नहि करै छै, सुनू ना। हैया देख लियौ। ओहो कोना चलि गेलै। हे भगवान। हाँ, हैया हैया देख लियौ, हे गलि गेलै ना। अहाँ का घास पात के ई बनै छै, बुझलियै ना? एहिमे विभिन्न प्रकार के केमिकल छै। ई जे हरा जेहने हरा या, हाँ, हाँ। तेहने गाल हरा, मन हरा, तन हरा, केश हरा आ प्लस भेष हरा। वाह, ये पहले हमरा किया ने देलियै ई वाला? एते दिन कतऽ रखने रहियै एकरा? हमरो दियौ ने कनी। अहाँ का पहिने समझाबऽ पड़ै छै की? हाँ। आ नहि तऽ अहाँ 4 हाथ जे छै उछलि उठै छै ना, ते डर से हम नहि दैत रहू। एकर उछलबियौ, दियौ ने हमरो। एकर विशेषता बता देलू तऽ कहू कते अहाँ खुशी भेलियै। केश में के लगा लेबै, हाँ। तऽ केश अखनी एते तलिकिया ना। हाँ, हाँ। 4 दिन के बाद में केश डाँड़ पर लच, वाह। लच, लच, लच करऽ लगै छै। ओना घुरिए ना। एतऽ तलिक केश यऽ ना, हाँ, हाँ। आ एतऽ तलिक चलि जायत। वाह, यौ केहन कहाँ कहलियै हमरा? कनिकरा की करबै, खा लेबै या कनिकरा राखि लेबै? देखिए सुनू ना। की? ई अहाँ का बहुत गोड़ा के बांटे पड़ते। एहने प्रकार के स्टैंडर्ड जे छै से कनिया सब नया नया आयल छै ना, हम ओकर ठीका लेने छी। और कोन कनिया सब आयल छै यौ? अरे अहाँ की छै डार्लिंग? पीपर पात सन ओठ, हिरनी सन आँखि, समतोला फरा जकाँ गाल, ए ब्यूटीफुल कनिया सबके ऑर्डर लेने छी। ओकरा कनी कनी कऽ के दै छी। हे, आ कनिकरा पैसा आबै छै। हमरो दियौ ना। रुकि जाउ, अहाँके नीक हाथ चीज दै छी, टेंशन नहि लिअ। अपन कनिया कनिया होइ छै ना। वाह। हे देख लियौ, यही जे छै ना, हाँ यौ। ई छै मेन चीज। खाइ एकरा राखि दियौ अखनी। दियौ। देखियौ डार्लिंग, डार्लिंग कनिया। हाँ यौ। कनिया टेस्ट करू की? आ कनिया टेस्ट करू। आ कनिया जे छै एहि हाथ आर ओहि हाथ आर लगायल देखै छियै मोम जकाँ लागत हाथ। हाँ, ई लाउ। बहुत क्रीम के काम करै छै। की हाथे लगे खाबियो? जी। केना जी से बियाह नहि भेलै यौ? कथी? कखनी दुहऽ गाय के? गाय के? आ भैंस सब जे बान्हल छै दुहै तऽ लए। भैंस के देबै, गाय के ना। हे, एतेक बढ़िया खिचड़ी छै गाय माल के खाय वाला, दह ने बढ़िया तब ने बेसी के दूध लागतऽ। ए जो ने काम कर। सबटा अपन गाय माल खा के तऽ पूरा ढीस भए जेतै। खेतै ई तऽ बुझऽ कए लीटर दूध वृद्धि हेतै था नहि छै। ए जो जो दुआर पे जो तू। हे भगवान, की नीके बज बात। सुनू सुनू, की हाँ। बजलियै अहाँ? ई ककरा देतै ई? ए मूर्ख आदमी। हाँ, मूर्ख ए, आदमी। चुप ना। हाँ, गाय माल के स्टैंडर्ड भोजन छियै ई। ई खियाबै छै गाय माल के तऽ एकदम तगड़ा होइ छै, दूध बेसी के लागै छै गाय माल। ए पकलेला छी ना किछो ए, बुझै केना छी? के बकलेला कभी छै? हमरा खियाइत रहे कहू? आरो हाँ? तोरी के। मूर्ख आदमी, मूर्ख आदमी एको। हाँ। आदमी यौ। एको। नहि, सबके खियाबू बढ़िया से, बढ़िया बात छै। मूर्ख आदमी छै यौ। अहाँ हमरा केना के खियाइत रहियै? हाँ, एको अहाँ हमरा रति केना के पढ़ल हमरा की लिखल नहि छै। हमरा बेवकूफ बनैत रहियै? आ पढ़ल हमरा लिखल बेवकूफ बढ़िया से बनैत रहियै यौ। पढ़ाबू, बढ़िया से। हाँ? बढ़िया से खियाबू। की होना जेबै हम? ई जे छै ने तते जे छै से सीधा सपेटा लोक छै, ई छोड़ा किछो नहि बुझै छै। सीधा से बेटा और हम नहीं बुझे वाली के हमरा ई बेवकूफ बनैत रहिए? हाँ, गाय माल के खिया वाला चीज हमरा खियाइत रहिए? अहाँ नहि बुझे वाला। हाँ। अहाँ जे छै से प्रकृतिक बुझै छै ने। की भेल प्रकृति? प्रकृति के जते भी छै भांग बथुआ धाती उपजलहा सब एहिमे गदायल छै। तऽ अहाँ किया नहि खाइ छी? अहाँ किया नहि खाइ छी? अहाँ ठुसू ने, अहाँ ठुसू खूब के। नहि, ठुसू अहाँ। बात कनि बुझैके की कोशिश बात करू बुझी? ने। अपना किया नहि खेलियै, हमरा किया खाइ लए देलियै? हम जे छै से एकर सेंट लै छियै ने, एकर भाफे पर हमर शरीर जे छै से दिन दिन गुना राति चौगुना होइत रहै छै, बुझलियै? आ स्मार्ट हम कम लै छी, एकर भाफ सब दिनके लै छियै। मूर्ख आदमीके बात नहि पतिया। सुनू। छी। भए गे। आर बाउ। कोना गेली गे? की भेला गुंडा? भेलै गुंडा। ए। हाँ? ई हमरा खियाइत रहे कहू तऽ? ई तऽ माल जाल के दै छै। हम कोनो नहि बने- जानै छियै तऽ हमरा बेवकूफ बनैत रहै? ए सुपर टॉप खिचड़ी छै कि माल जाल के? है, केना के दैत रे बौरिया के रे? नहि बुझै छै तऽ। सुपर टॉप खिचड़ी। अरे तोरी। सुपर टॉप खिचड़ी अहाँ के नहि ठुसेलियै तऽ फेर हमरा कहब। ले छोड़ दे कन्या, छोड़ सुपर दे, नहि टॉप बुझै खिचड़ी। सुपर टॉप मने बुझै छ? केहन सुपर टॉप? हाँ, की के सुपर टॉप? सुपर से ऊपर। सुपर से चीज तऽ ऊपर। गेल छै रे, खा के ठुसाबै। बौआ। ओइ जान होतो होतो जान। ले छोड़ दे, छोड़ बात दे। तात जा। बुझबे ने करता, खाली हरदम झोंकेल। ले पूरा दे। किछो कहि दै। कुछ। जते स्टैंडर्ड बनै छै ने हाँ। ओकरा ई छै से तते तोड़े के छै स्टैंडरी के। नहि। बाते ने बुझै छी। आ उ खेतो कोना नहि हेतौ खराबी। हले दे आबी तू आब हम पकड़ नहि ने भैंस के दै लए जेबै। नहि, हम नहि जेबो। अरे कनियो भागि गेलो तऽ हूँ भागि गेल, हमरा असगरे उठतै। देखी तऽ असगरे उठतै, तापत हंडी छै या ने बड़े। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।